जीवनमे बहुत बेर अपन माता पिता आओर गुरुसँ हमसभ ई सुनैत छी जे जीवन एकेटा भेटल अछि आओर किछु एहन कऽ कऽ जाउ जे जिन्दगीमे अहाँके याद कयल जाय आओर अहाँ ककरो लए प्रेरणा बनी। तेहने सन प्रेरणा आओर एकटा स्कीम let's inspire Bihar, जकर सूत्रधार एखन हमरा सब सङ्गे छथि वरिष्ठ अधिक I P S अधिकारी आओर बिहार सरकारक गृह विभागमे विशेष सचिव विकास वैभव जी एखन हमरा सब साथे छथि। हुनकासँ बात करब आओर जानब जे आउ पहिले सबसँ पहिले मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। जी धन्यवाद। तऽ की ई मुहिमके पीछामे की उद्देश्य छै सर, आओर की छियै ई मुहिम? मुहिम या अभियान जे छै मिथिलेके जे प्राचीन दृष्टि छै ओहिके लऽ कऽ आगे चलैके छै। हमे सबसँ इएह बात सबगोटाके इएह कहै छी जे अपन पूर्वजके दृष्टिके हिसाबसँ हम सोचें और आगे शिक्षा, समता, उद्यमिता इन तीन चीज़के लेके जब बढ़ब तऽ निश्चित बिहारके भविष्य तऽ बढ़बे करत, भारतके भविष्यमे हम योगदान दे सकै छी। विकास वैभवके नाम अबिते देरी सुपर कॉप्सके नाम आबै छनि आओर एक तरफ सर सुपर कॉप्सके जिम्मेदारी आओर दोसर तरफ जे छै से यात्रा पर रहै छी अपने जगह जगह भ्रमण आओर एतेक लोकके अध्ययन कऽ कऽ कोशिश करै छियै जोड़ऽके, तऽ एकर पाछाँके की? मानव जे क्षमता छै असीम छै। सभे गोटाके अपना क्षमताके जानिके जब योगदान देबै समाजमे, निश्चित केवल सीमा नहि बनैके चाही, सीमासँ बियॉन्ड सोचैके चाही कि हमे कर सकै छियै। पूरा विस्तारसँ जब सोचबै बहुत असम्भव भी सम्भव हो सकै छै। अपने मिथिलासँ छियै आओर कनि काल पहिले कहलियै जे डी एम सी एच मे अहाँके जन्म भेल अछि, तऽ की मतलब मिथिलाके जे अहाँके जे अनुभव रहलैए, दरभंगामे सेहो एस एस पी मे कार्यरत छलियै आओर सेवा देलियै, तऽ केहन अनुभव छलै? भूमिसँ एगो आध्यात्मिक सम्बन्ध छै आओर जे एहन सम्बन्ध छै जे जब भी आइ छियै या सोचै छियै तऽ लगै छै जे किछु आवाज एकदम खींचै छै आ कहै छै, प्रेरित करै छै जे किछु करू एहि जीवनमे जे राष्ट्रके गौरवान्वित करू। बात आओर सर, कि अहाँ अपने कहलियै अपन स्पीचमे जे जखन तैयारी करैत रहियै तऽ लोक अपन छुट्टीमे घर जाइत रहै आओर अहाँके घरसँ मना कयल जाइत रहै कि नहि आबू, नहि तऽ पकड़ि कऽ बियाह करा देल जायत। आओर हमरा लगैए अधिकतर स्टूडेंटके ई परेशानी रहै छनि, चाहे ओ लड़की छथि वा फेर लड़का छथि, तऽ हुनका सब लए की कहऽ चाहबनि, कते दृढ़ रहनाइ जरूरी छै? नहि, जो कोइ भी लक्ष्य यदि प्राप्त करैके छै तऽ सबसँ पहिले इच्छा होइके चाही, इच्छाके साथ निष्ठा होइके चाही, कर्तव्य करय पड़त आओर सबसँ महत्वपूर्ण दृढ़ निश्चय होइके चाही। दृढ़ निश्चय नहि होतै तऽ नहि होतै। मिथिलाके अपन अहाँ समय समय पर जे छै सोशल मीडिया पर अपन पुत्र सङ्गे सेहो मिथिलाके परिधानमे पागमे फोटो दैत रहै छियै, तऽ एक तरफ संस्कृति आओर दोसर तरफ ई सुपर कपके जिम्मेदारी केना समन्वय करै छियै दुनू चीज? संस्कृतिसँ प्रेरित जे होइ छै, पुत्रके नाम भी याज्ञवल्क्य छै। याज्ञवल्क्य मिथिलाके प्राचीन ज्ञानके जे रूप रहै सबसे बड़े प्रतीक वएह छथिन, तऽ हुनके नामसँ अपने बेटोके नाम रखले छियै आओर प्रेरणा जब निकलै छै कोशिश करै छियै सब गोटाके प्रेरणा प्रसारित हो। लाइनमे मिथिलाके वाला संदेश सर। सरस्वती तट से प्रसार हुआ, चेतन भारत विस्तार हुआ। ज्ञान का उत्कर्ष जहाँ हुआ मिथिला क्षेत्र वह कहलाया। बहुत बहुत धन्यवाद। तऽ अपने लोगन सुनलियै जे ई विकास वैभव जिनका सुपर कॉप्स हिनकर नाम अबिते देरी जे छै सुपर कॉप्स ध्यानमे आबै छै आओर ताहिके बाद let's inspire Bihar सन एकटा मुहिम, एते बड़का एकटा मुहिम चला रहल छथि जाहिके द्वारा अलग अलग लोकके, युवा सबके कनेक्ट कऽ रहल छथि। कहल जाइ छै देशक भविष्य जे छै से युवा छथि आओर तिनका कनेक्ट करऽके एकटा बड़का मुहिमके जिम्मेदारी सूत्रधार विकास वैभव जी छथि। आओर अपने लोकनि देखे रहल छियनि एखन दरभंगा मिथिलाके पावन भूमि दरभंगामे आयल छथि आओर दरभंगा युवा संवादके कार्यक्रममे ओ एतऽ हमरा सब संगे बातचीत केलथि हेँ। अहिना हमरा सब संगे बनल रहू। मिथिला वा बिहार लए जे लोकनि काज कऽ रहल छथि, आगू बढ़ि कऽ अपन निजी जिन्दगीके छोड़ि कऽ अपन बहुत रास पद पर कार्यरत छी, बहुत काज कऽ रहल छथि, ताहिके बावजूद ओहि काजके छोड़ि कऽ अगर किछु इनिशिएटिव लऽ कऽ युवा लए सोचि कऽ आओर मिथिला लए सोचि कऽ बिहार लए सोचि कऽ काज कऽ रहल छथि, तऽ तिनका लोकनि सङ्ग हमसभ अहिना बेर बेर आबैत रहब। अपने लोकनि हमरा सभ सङ्ग बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा। जय मिथिला, जय भारत।